माय गई। हाँ। अतिया न। कथी भेलो? सर कथी कहलकै ग? कथी? बोलो अपना मम्मी के कहबे कथी है? बोलू पाइ देला परीक्षा फीस, नहीं तो परीक्षा में नहीं जाए देते हमरा। ए पाइ मांगलको यौ? हाँ। ठीके हम कहै छी, कतौ जाइ छियै? कैला? कहली कि से पाइ दियौ ने, बौआके परीक्षा फी दिअ पड़तै। पाइ दिए? हँ, नहि तऽ एग्जाम नहि दिअ देतै। एडमिट कार्ड नहीं देते वो, ई परीक्षा में जाए ना। हाँ। से कार्ड नहीं मिलती हमरा, नहीं देबा पाइ तो। तऽ दियौ ना। हम कतऽसँ दियै? तऽ ओतऽ सिरिया कतऽ बजै छै कथी लगाय आय ढौआ लेबा कर सिरिया कऽ दू दू कथी है कथी छियै हम आय? यौ, बेटाके पढ़बै छै तऽ पाइ नहि देबै? कैला तो दही ना पाइ जनबाबा नामे भेल हौ। माय आ पाइ देबा नामे खैला पाछा हटै छै जो नहीं रहतो बाप सब मांगि कऽ पढ़बिहे जो। यौ, तऽ हम पाइ कतऽसँ लाबू? तोहर बेटा के कपार हम झाड़ि देबो से कहि दै छियै। फुटले एखन सोहाइ छै तो हमरा केना के हमरा करम में लिखा गेलै जे हम कतौ बाइली हम लोनो नहि मारि सकै छी। तो निकाल तो नहीं रह- ला ला ला। हे, निकल, निकल, दिन रात लटल जाइ छै। माय चो देखै छी दिन रात मारे हो। चल नानी से पाइ मांगा, ओते नानिए घरे रह। हाँ, जो जो ओते। यौ, अहूँके तऽ बेटा छी। कथी हमर बेटा? चल न मार तो फेर। कथी चल। हे, हट तोरा। चला। हट, तो हट। चला। काटि देबै हम दू ठंडी के। छोड़ दे ना चो। मुंह पर दिन से दिन कतबो खर्चा करू गहन लागल है, गहन लागल है। छोड़ दे, रह दे रावण। दोसर के घर वाली के देखै छियै हल्का पाउडर एने तऽ मुंह झलकि जाइ आ ये कहाँ से बथा गेल है। हजारक हजार के मेकअप सबटा बेकार कऽ दैया। गए कथी तू भेटनी मोबाइल रहते चल गेल टिकटॉक बनबै छै आ मतारि गेल खेत कते या गर्मी है। आ साफ जाके अभी तो ए सिखबै नहि छै कुछो बेटी के। कथी सिखबै? अहाँ घरमे रहै छी, अहाँ सिखबै तऽ नहि हेतै। बाप से एलियै यऽ। 4 बजे भेल छलै ओहो भेटबै हमही गेलियै। मगर तेरा प्यार नहीं भूले। हाँ, क्या क्या हुआ दिल के साथ मगर नहीं कुछ तेरा प्यार नहीं भूले। घूमे अपनों ने समझा ही नहीं। जो भाग भाग। है बेसी रोपण करे छ तो टंगरी झाड़ि देबो बुझलिही। कथी लाओ कथी के लिए हंस? बेसी गायक बन के हो कि ने तो जो उम्र छोड़ि गायक दू बन ना। जा। ठीक है, जाइ छी। छोड़ि दे, और जाइ छी, तूने बैसू। छोड़ दिया रे बाप के मेरा जिम्मेदारी इतना हाथ। चलबे। आब रोड पार हेतै ओना जाय आबैत रहै, ओते माइंड नहि करऽ पड़ै छै। रोड बात है त कथी कहबे अलहर उल के नाचे चल गेलै। तकरार होते हैं, तकरार होते हैं, मियाँ अंदर होता है, बीबी भी अंदर होती है। तोड़नो खुली छै कोना कोना। ये चलू घर, जा तक हम एहिना बैसल ता तक ओहिना करैत रहत आवारा लोग। चलू। साग के मारबे। सुन, हम छोड़ि दियौ, चलू। छोड़ि दिए कि तुम तो साग के काटिए देती। चल, ओकरा तऽ मुँह लगा नहि बेकार है, चलू। मियाँ अंदर होते हैं, बीबी भी अंदर होती है। कोनो मतलबे नहि छै मर्दाबा के, अगर घर वाली छियै कि हम कथी छियै से कह तऽ लोक के घर वाला के सब चीज लाबि कऽ दे, पानी पूरी सब चीज, चटपटी प्याजी, आ हमरा ना सब दिना दालि भात दालि भात नहि खेबै से चल। हमरा जिंदगी बेकार छै, काल्हि कोन कुपातर से बियाह भऽ गेलै, जिंदगी नर्क भए गेलै। एकटा कुछो खाइयो पियो लए ललाइत रहै छी। कथी अहाँ खाय पी ला ललाइ छी से कहू तऽ पहिले। आइ तक हमर घर वाला छै, घर वाला के खर्च कहियो निभेलियै अहाँ से कहू तऽ? कहू तऽ कहियो हमरा होटल लऽ गेलियै खाय लए आँय? ए, होटले में खाए तो पेट भरे, घर में खेला से पेट नहीं भरे। कहियो हमरा चाउमीन लाबि देलियै, कहियो पानी पूरी लाबि देलियै जे खा लिअ? ए, ओते क्षमतो लोग के रहक चाही। हमरा नहीं है ओते क्षमता जे चाउमीन आ पानी पूरी अहाँके खियाब। भात दाल तरकारी घर में बने से खाओ। नहि खेबै, ओ तऽ कुत्तो बिलाइ नहि खाइ छै आइ काल्हि के समय मे। तऽ हम तऽ वएह खाइ छी, तऽ हम बगली कुत्ता बिलाइ। अहाँ सबके मन लगैया तऽ खाइ छी, हमरा दालि नहि मन पड़ैया। हमरा लग नहि है रुपैआ तुपैया जे हम एना कर देब, बुझि गेलियै? चुपचाप जे घर में बनबै छी से हमहूँ खाइ छी, अहूँ खाउ आ बेटियो खायत। एहन घर वाला से ने बिन घर वाला के रहिती ने से ठीक रहिती। तऽ लेने आउ ने कतौ से मूसा के दवाई खिया ने दिअ, बिना घरे वाला के रहतै रहो नहि के बात। कहियो ने हमरा केयर कर सकबै अहाँ, बुझलियै ने? कहियो ने मन के बात बुझ सकबै। चाउमीन खायब, खायके मन करैया। चिंता कैला करै छी? हम कोनो मरि गेल छी? चाउमीन खायब? आँय, लेने अबै छी तुरन्ते। अरे खाए। क्या चाउमीन? आज दो हमको, हम आ गए। अहाँ नींद में जागल हम ला दिए। एकरा बढ़िया से बना के खाओ। होतै दू। हमर नाम के सॉस धऽ के खाएब। जाइ छी हम, अखनते बनायब, अखनते खायब। होती है। अखनो हंसै है तऽ करेजा में ठंडक पहुंच जाइए एकर बोली सुनि कऽ। कते स्वाद है धान की लडुआ जे हमर मन के इच्छा पूरा कऽ दे हा। कते टेस्टी, लेकिन करू ज्यादा भए गेलै। अब खाओ, कते दलित तर जकाँ खाइ है और देला अकेले खाइ है, घर वाला के नहीं देलकै। बहुते नीक यऽ। खेबै? बाय। नीक लगे? हाँ, बड़ नीक लगे। तोर भाव ना बेटी। साफ के हम बेवकूफ है। बेवकूफे है कि पागल छै हमरा प्यार में। सुन न। एकटा बहाना और है। केहन? ई तऽ आनिए देल। आब कथी कहियो, मेघका चाउर, बासमती के जे चाउर होइए, से कहियो जे छै, मतलब एक बोरा जे हेतै बड़के, ओ बोरा गिरा देबै। होतै। अहाँ एगो साथ देब हमर की? तऽ साथ कथी में नहि दै छियै? चाउर खाइत खाइत लोग तजी मोट भए गेल। तोरे के दिन दुनिया देने को। कथी लए घेौना पसारने छियै? अते दे मोटका चाउर के भात के लोग के खियेतै आँय? तऽ कतऽ से लाउ हम पतरका चाउर, आँय? आब अहाँके सब चीज, कोनो चीज कहै छै लाबि देलक तऽ कहै छै हमरा क्षमता नहि छै। कम से कम चाउरो लाबे के क्षमता नहि है अहाँके। हम पहिले ते कहि देली, हमरा क्षमता नहीं है। जाओ, बेसी पतरका चाउर खाए के मन करता बाप माता ला जाओ आ कहबे जे 5 कुंटल भेज दे। ओते ओते चाउर के भात मुँह में गोलियाइत रहे, नहीं गिराइया। नहीं गिराइए तो जे बने है इस घर में से खाओ। जे हमरा ला क्षमता है से हम दै छी, आ नहीं बेसी मन करे तो जे कहली से करू। जाओ, नहीं राखिन ते। तऽ हाँ, तऽ अहाँके क्षमता एकटा बोल्डर आबि कऽ हमरा मुँह में ठुसि दिअ ने, वएह चिपैत रहबै भरि दिन कोइ। वएह लिखले है यहाँ के, पत्थर पत्थर जेहन साहब बैठ गए, हटो बर्तन। लोक के घरवाला के जे कर, घरवाली के जे खाय के मन है से लाबि कऽ दे, एकरा कथी बजर गिरल है। चाउर खाए, उसना चाउर के छोड़ के अरबा चाउर खाए, कतरनी मिलल छोटका हाफ बॉयल वाला। हम पहिले वएह खाइ छलियै कुमार हमरा में। कहू न, हम जीविते छी, मरल नहि छी। जंगले कहू, तुरंते आनि देब। हमरा बासमती चाउर खाय के मन है। बासमती? हाँ। या गेली आ गेली तुरंत। ओकर खीरो बहुत नीक लगे है। मेरी धड़कनों को समझो, तुम भी मुझसे प्यार करना। अरे लडुआ, एकटा गप कहता, बैठ बैठ बैठ। नहीं देखी, तोरा दुनू के जे है ने प्यार के देख तऽ हम तऽ मजबूर भऽ गेली। आब हमर मन करैया कि तोरा चलते जे है ने हम अपन प्यार के त्याग दी। हाँ भैया, बहुते गुण मानबा तोरा, कते भेट जेतो, लेकिन हमरा प्यार करऽ वाली एके गो ई है। चल ठीक छै, तऽ हम मानि गेली, बुझलिए? तू जही में खुश रह। बात कराबऽ ने। अखन तक करा दै छियौ बात। हाँ भैया, हाँ। जय भगवान, जय भगवान। एक बोरिया चाउर, चाउमीन सब खियाबै छै। लिअ, जे जेना बातचीत करेके से अपन कऽ लिअ। आब जे है ने अहाँ दुनू आदमी दुल्हा दुल्हिन भेली, बुझलियै? तऽ अहाँ दुनू आदमीके जे बात विचार करेके से करू, हम जा रहल छी। होतै। आब बैठू, अपना सबके पूरा शौक पूरा भऽ गेल। अहाँके हाथमे आब अंगूठी पहना देब। कहू ने, मुद्दा पाउ ने, कथी बात है? हम तऽ अहाँ संगे जेबे करबै, ओ बात तऽ हम मानि लेलियै, लेकिन हम अपन घर परिवार छोड़ि कऽ अहाँ संगे जाइ छी, हमर एकटा बेटी छै, ओकरो छोड़ि कऽ जाइ छी, लेकिन एकटा बात छै, अहूँके घर परिवार छै कि नहि? अहूँके एकटा घरवाली छै, एकटा बेटा छै। काल्हिके दिनमे अहाँ हमरा छोड़ि देबै तऽ हम कतऽ के रहबै, से कहू तऽ। हम अपन घरवाली के थूर थाड़ के नहीं ना भेज देलियै अहाँके चलते। अहाँ घरवाली के छोड़ि देलियै, ठीक छै, काल्हिके दिनमे हमरो छोड़ि सकै छियै ने? कैला तऽ हम छोड़बै? नहि घर करबै, नहि घाट करबै, तऽ हम कतऽ जेबै? तऽ हमरा इहो घरवाला नहि राखतै, नहि अहाँ राखबै। हम रखबै कि, जेना होतै तेना रखबै। अहाँ कह की चाहै छी? हमरा विश्वास नहि होइए। तऽ कथी करऽ पड़तै विश्वास के लागी करेज चीर कऽ देखाबऽ पड़तै ठीक छै अहाँ जब कहै छियै ने हँ तऽ हमर एकटा शर्त है कहू ने अहाँके जते सर सम्पत्ति छै ने जगह जमीन हाँ। हमरा नाम कऽ दू हम अहाँसँ शादी करिके अहाँ संगे खुशी खुशी परि जिंदगी बितेबै दूर तोड़ी के अरे नैनटा के बात के लागी अहाँ एतेक बड़का भवन राखने चलिए चलू खेत पथार गाछी बिरछी घर घराड़ी सब हम अखनते नाम कऽ आ दै छी। मेन रोड मे जगह यऽ ओहो करऽ पड़त हे भगवान हमरा नाम से लडुआ नाम से जते संपत्ति है ओकर कहै छै कि तते प्रॉपर्टी है सब अहाँके नाम सच का हम्म, तऽ होतै हम राजी छी राजी छियै हँ तऽ चलू ने देवान जी लगमे बोरा अपन लऽ जेतै ने दीपा- भैया अच्छा ठीके छै कोइ बात नहि आब अहाँ संगे तऽ हम जेबे करबै तब अपनो कनि परिवार सबके देख सुनि लेतै एक बार तऽ दिलके कनि सुख हल्ला करू ने भैया भैया हे एनी आबा मोनमे दुख भए गेल हेतै लगै छै जेना दुख की होतै भैया दिलदार आदमी है हाँ, कथी कहलक हमरा सबके बात ओके भऽ गेल भऽ गेलै फाइनल हाँ पूछा ना हाँ ये हँ भऽ गेल तऽ ठीक है जो तू देवान साहब ल हाँ आ ओकरा से कागज पत्र तैयारी कर ताले हमरा घर में की है की नहीं से हम सबटा चीज हमरा देखा दे है हाँ। तकर बाद है से मतलब ओ होते तो देवान लग में एकरा पठबिया भौजी हम आगा जाइ छी कागज पत्र लिखा कर रखना भौजी जा बिजली हाँ भौजी छेलै आब नहीं है आब नहीं है ठीक है जो चाउर तैयारी बोरा करा उठा लिअ ने तऽ ठीक है, अहाँके उठा काम लागि जायत हम भौजी। चलि जायब तऽ बिजली छै बड़ा सुकुमार भैया के ढोरी ढेला हाँ कहू देखलियै हाँ। तीन तीन बीघा खेत 3 बीघा खेत है कथी लिखलियै हम अपन नाम के सारा संपत्ति हाँ। होशो हवास में हाँ हम ई पूरा संपत्ति हाँ बिजली के नाम करै छी ए अहाँके कहऽ के मतलब हाँ। जे हम अपन पूरा होशो हवास में हाँ। सारा संपत्ति हाँ। बिजली के नाम कऽ देलियै से बात ना हाँ, जी अच्छा गाछी वृक्षी खेत पथार सब चीज अहाँ कऽ ए देलियै ऑल टू ऑल सब एकोटा बाकी नहीं रह देने छी भोज खाय लए एबे करब अहाँ भोज खाय लए ना हम अब अहाँके अखन तो कहै छी ई अहाँ गलती काम नहीं करू गलती काम अपना देबा परिवार के राखी लागी राखू ना जमीन और बेटा या घर में रे परिवार हमर उहे बिजली बनतै आ ओहन ओहन बेटा चारि पाँच गो साले भरि कथी पचती ओहि बेटा और के फेंक देबै हे ओ सब बात छोड़ू ना हमरा जे काम कहै से करू ना ढोआ दै छी ना अच्छा लिअ हमरा से कोन मतलब जे मन है से करू छाप लगाओ ओहि पर लाउ ना लगा दै छी लगवा में की जाइ लगाओ जे मन है से करू अहाँ हाँ तऽ लगबै छी पूरा उठा बोरि के लगेबी ना दुनू दया बया दुनू दया भया दुनू हाँ आई तक माय गई तो छाप लगबे हम माय गए हे तोरा के कहलको बला तोरा सबके देवान जी जी के कहते आबै लए? हम कहलियै हम देखी के हम धोखेबाज निकल देखी तऽ बेटा रे ए देवान जी जी देवान जी जी काटू तकरा काटू त जल्दी कैला करते रहे की बेटा रे भेल छोटकी माय बनबै ए छी छोटकी माय है जी ए, केहन बात करै छी दही ने ककरा तो लाज लगैया आइ वा तो केना खबर कऽ देला एकरा ए हम कहलियै हम हैं है अहाँके नाम पर पूरा संपत्ति हम कऽ रहल छी नाम पर जब लिखै छी तब अहाँ कैला कहि देलियै ए, हमरा नहीं चाहिए संपत्ति वम्पत्ति बुझलियै कि नहीं आँय आँख तऽ आँखिमे तऽ पट्टी बान्हल यऽ आँखि खोलू आबू कनि होशमे आउ बुझलियै एते नीक सुन्दर बेटा एहन सुन्दर कनिया यऽ आँय हम कहने छलिए परीक्षा फीस के ढोआ दिला तो कहे बोलो ढोआ नहीं बोलू एते- माई के मारलक हमरा दौड़ के पठा देलक नानी गाम जब अहाँ अपन घर वाली के बेटा के नहीं भेलियै तऽ अहाँ हमर कथी हेबै से कहू तऽ एकटा बात कहू तऽ हम अपन एहन स्वर्ग सन घर छोड़ि कऽ अहाँ संगे आयब हम एहन सुन्दर बेटा बेटी के छोड़ि कऽ अहाँ संगे आयब आँय तऽ हम साफ अपन साफ घर वाला कहि संगे जिंदगी बितेबै सातो जन्म आइ नहि निर्लज छै आइ साफ साफ कहि देम घर छोड़ि कऽ जेबै ए आँय, आइ के बाद हमरा घर दिसन जगर एले तऽ चमड़ा ओ दारि देबो बुझलिए आ नजर उठा कऽ कहियो भी हमरा देखै के कोशिश नहि करब बुझलियै ने जो जो निकल ए हम तऽ जेबे कर छी लेकिन कम से कम आबू नजर छै ने खोल आ निमन जगह घर ए परिवार में जागो नी तोरा से निमन हमर इंद्रासनक परिसन के कन्या है हाँ बड़ सुंदर तभी छी हम समझलिए तू नहीं समझल आ बेटा दिल का ऊपर से दू तीन लेयर तो फिर ठीक भेला ने देवान जी अहाँ कैला मटिया तेल ढारै छी आगि में सही गप कहै छी तऽ हाथ लगे है जे सही कहू तकरा सीधे भकभकाए है बेटा आब दिमाग खुलल आब हम नीक भऽ गेलियै कि नहि एते दिन से खराब छलियै नहि हम छलियै गलत रास्ता पर चलि गेल छलियै आबो दिमाग खुलल हाँ, आँय हाँ। ताहि दिन से भटकबै तऽ नहि ओकर दूरा दिसन आँय ओकरे दूरा दिशा नहीं केकरो दूरा दिशा नहीं कहता हम ठीक नहीं मानबे एकरा से पहले कह दही तब हम बेटा के रोकबे नहि करब से से कहि देलु खा बीचे बीच चीर दैले। हां। बेटा के मानि गेलिए, चल घरे। मानि गेलिए। तोरा जरा कले जा, चलो। रे चल चल। चल।